घर बहार लै छियै। बकरियो होतै दूरा पर बोलैत, ओकरो खुटरे जाइके है के, दू मुट्ठी घासो उम्हर से लाबे के होतै के। माल हाँ। कहले हम जाइ छी कॉलेज पढ़े लागी, से फॉर्म भरबे, हमरा पैसा चाहिए। जीजा कहाँ हौ? जीजा नहीं है का घरे। कते गाल हो के? गेले उम्हरे खेती उती ओरी। गे दीदी, तोरा लग पैसा हमरा दिन, हमरा बहुते जरूरी है के। हमरा एको गो रुपैआ कहीं हमरा दै है कोनो पैसा रखे ला, ओ अपने रखे छथिन पैसा। तऽ जीजा कभी निकललो? कते देरी होइ है? गेला तऽ हो गेलो 1-1.5 घंटा, उम्हरे कारी गेलै का। तभी हम की करी? हमर सहेली सब गेल, एकटा हमही छी पुछुआ गेल। आते हो तो रुके ना। गे दीदी, एना करना, कनिको पैसा तो हमरा दऽ दे ना, लेट भऽ जेतै एना। हमरा जब पैसा रहते तब देन, तू कोनो हमर दुश्मन छी जे नहीं दितिया? से तऽ कहै छी। ए, कथी के हल्ला गुल्ला है? कथी के? कथी के हल्ला गुल्ला है? हाँ? जाय जाय अथी परीक्षा देवी। ओ, परीक्षा दिला जाय है? हाँ, पैसा चाहिए। बुझियो साली जी। हाँ जी। इधर आओ, इधर जाओ। अरे, यहाँ के पढ़ावे लिखावे दुआरे तो रखने छी का आय? बुझियो त जे किछ के दिक्कत हुए त बेहिचक मांगू, बेहिचक आय। तऽ जीजा, ओहि दुआरे हम कहली दीदी के, तऽ दीदी कही कि से हमरा नहि है पैसा। कहाँ से आता अहाँ के दीदी के पास में पैसा? सबटा पैसा तो हम ही रखे छियै का। क्या सौ रुपया के काम है? हाँ, हमरा 5000 रुपया दिअ। 5000? हाँ, वैसे भी कनी दोसरो काम है। बुझियो, बुझियो, एक आदमी के दिए के है का, बुझालिए? ओ छोड़ू ने जीजा, दोसर आदमी कहियो अपन दऽ देबै ने। 5000 रुपया लेके कथी करबी? गे दीदी, जरूरी है बहुत है। ओह, ज्यादा नहीं लिए, 2500 रुपया रखू। 2500 जीजा? रखू ना। एक दू सौ आरो दे दियौ ना खाय पिए ला। हाँ, कुछो खा लू, भूख। हालिया मन बराबर रहे छै ज्यादा यहाँ अपना मन बहिन कथी के। बढ़ते? अब ओते दूर जे जते त खोते पीते ने भूखले प्यासले ले रहता। दीदी, आब तू हमरा आशीर्वाद दे हाँ, जे भऽ जाए हमर काम। ला नीक जीजा। जकाँ नीक पढ़ू लखन लिखू आ हमरो नाम रोशन करू। हाँ। आ अपना माओ बाप के नाम रोशन करब, बुझले कि नहीं? ठीक है। जाओ। आ निमन से जा। जइहा। ठीक है दीदी। कहलहुँ कि कथी कहै छी? रे, और कुछो नहीं, लेकिन साली के पढ़ाई के लेल बुझै छी हम की सब के की की करै छै से। ओ तऽ हम जानै छियै, कते पैसा अहाँ कते कठिन से लबै छी कमा के एकरा पढ़ाबी लिखाबी ला। खाली अहाँ के बहिन के नाव भऽ जाय। आब देखियौ भगवान के दुआ। जे जीजा लंग रहलै तऽ जीजा पढ़ा लिखा के जे होशियार बना देलकै। आँय, ऐसे अहूँ के माय बाप के जे है मान तऽ नाम सम्मान केकर बढ़तै। चलतै? पढ़ाबै लिखाबै छी अहाँ, पैसा कौड़ी अहाँ दै छियै, तऽ नाम केकर? जीजा दीदी के नहि चलतै ये? जहाँ तक यहाँ के जे है बहिन पढ़ते, वहाँ तक हम पढ़ायब, है ना? ई बात हम ठानि लेलियै हन। जल्दी थाली धऽ कऽ, अथी धो कऽ खाना ला, भूख लागल हमरा। ठीक है, ले कऽ अबै छी। ना। कुछे दिन के बात रहे, की कहै छै, हम अकेलामे परेशान भऽ जाइ छी। बेटाके पढ़ा लिखा के कुछ दिनमे तऽ नौकरी उकरी भऽ जेतै तऽ ई खेती पथारी सब छोड़ि जन बर करतै, सब बटैया लगा देबै। खाली हमर बेटा पढ़ि लिख के खाली एक नौकरीमे भऽ जाय, जते रुपैआ लगतै। जर जमीन हम कथी ला रखने छियै? 50 बीघा हमरा जे जमीन अछि, हम कथी करब राखि के? हमरा बेटाके पढ़ाइमे कोनो चीजके कमी नहि होइके चाही। जते पढ़तै, I P S बनेबै बेटाके, हमर कामना। धूमधामसँ पूरा गाँववलाके देखेबै जे हमर बेटा पढ़ि लिखके कते नौकरी भेलै, I P S के नौकरी। की भेलो मंगरू? कहलिए 10,000 रुपया दे तोरा। कथी करबा 10,000 रुपया लऽ के? परीक्षा दे के जाए के है। 10,000 लगतै? दहा ना, कॉपी के अथी सब, आना जाना भाड़ा सब। मन लगा के पढ़ बेटा, अइ पूरा गांव में नाम रोशन करे के बाप के, ई नहीं कहे जे फलावा के बेटा। अरे, तू ओहन नहीं कोनो काज करबे ऊंच नीच। हाँ। पहला सर, खाली एहि सब पर उल्टा विशेष सुल्टा ध्यान सोचैत। रखिए बेटा, एहि सब पर। आइ तक हम कोनो गलत काज केलियै हन जे नहीं करना हो। से केलियै। हम मन लगा के पढ़ न रे। एते खेती बाड़ी ककरा ला रखने छै? तोरे ला रखने छियौ? हाँ, तू एकलौता जे खाली पढ़ के बाप के तू शान ऊपर कर न। पैसा ले तू चिंता कर, पैसा जते लगते। अपने किया कर रहल छा? जौन बोन लगवा लेता रहा, एते धूप में जड़ मर रहल छा। तोरा पढ़ाई में लगे जे है। खेन खते जे खर्चा, तू खाली पढ़ लिख के तू अगर नौकरी हासिल कर ले ना। जौन बोन में लगा हाँ? लेता रहा। अच्छा, भऽ जेतै, तू अइला ना, हम तो हम खाली की करब बैठ करके? अपन कऽ लै छी हम। खैर, कोई बात नहीं, दा, हमरा लेट हो रहल है। फोन से बजे रहे। ओह दे। ल, 10,000 रुपया है। ठीक ठीक है, चलो आज यहाँ मम्मी कहै छला सवेरे सकाल चलि। अच्छा, ठीक है, हम चले, तू अइला नहीं, चिंता कर। आइ जे देखी, हमारा बहिन के बरतुहार आवे वाला है यहाँ, आ हम कुर्सी उर्सी सब लगा देलिए, कह के गेलिए तऽ आ ई मर्दाबा कहाँ है? नहीं ओकरा को जे घरे कर कुटुम आबे वाला है आ ई गेलै जिम्हरे है, कोनो ध्यान नहीं एकरा। आय ध्यान रखे के चाही, घरे कर कुटुम आबे वाला है, कथी कमतै की कमतै नहीं कमतै, मन मिठाई लाबे के है, आ ये कखनो तऽ कखनो लतै। ये कथी के हल्ला गुल्ला है ये? हाँ, कथी के हल्ला गुल्ला है का? अहाँ के नहीं ध्यान है जाय बरतुहार सब आबे वाला है। बोझा आ तोरा तऽ कहिए गेल रहे जे कुर्सी तुर्सी लगा के रखिए ना, मार रहलियै यहाँ। आँय अहाँ नहीं देखे छी कुर्सी लगा के पानी धो देलियै, टेबल लगा देलियै, अभी ले अहाँ कहाँ रहलियै या? जे हम गेल छलियै बलटुनमा काका कहे ला, कियाकि कर कुटुम अबै दू चारि गाँव घर के लोग रहे के चाही ना। हाँ, उ तऽ है। तऽ ओहो गेलै बेटी कतऽ देख ले गाँव घर में कोई नहीं है, सब खेती पथारी में चल गेल है का, कोई मौसरी उखाड़े तो कोई खेसारी उखाड़े ला। तऽ कथी करबै या? की करबै? आ सारू के एक भिनसर फोन केलियै जे अखन तक नहि एलै है का। फोन ला तऽ फोन ला, एक बेर आरो बार कऽ के देखै छियै का। बुझियौ ओना के मोबाइल तऽ अथी गिर गेलै पानी में, सब घर में धऽ देने छै फोन लगू। बाप रे बाप, गे डोल में केना मोबाइल तू गिरा देलही? पानी ढारे छलियै ये, कहलियै कि हाली हाली करै छलियै हमरा बहिन के बरतुहार वाला में, खुशी से हाली हाली पानी ढारे छलियै, बस डोल में गिर गेल। अब 3000 रुपया ठीक करावे वाला के दिए पड़तै। आँय तब ई घड़ी घड़ी अहाँ मोबाइल के देख खराब कऽ दै छै का, हमरा बिना मतलब रुपया खर्चा भऽ जाइ है। तब की करू, गलती से गिर गेलै ने ये। ले ला वाला मोबाइल ला। कतऽ रखने छियै? के सिरहन्ना पर है। रखी। जल्दी ला। लिउ। बुझियौ केकर रिंग टोंग बजलै छै। ओ कंपनी वाला के, कंपनी वाला के सारू भाई के। हेलो। हाँ हेलो। सारू भाई। हाँ हाँ सारू बाजू। यौ सरकार कतऽ छियै अहाँ? यौ सारू ओतऽ छै, चौक पर छियै, आ रहल छी। बुझियौ बुझियौ यौ कुटुम जे जे घड़ी नहि पहुँचलै से घड़ी जल्दी अबियौ ना। हाँ हाँ आबै छी, आब फुटानी चौक पर छी, आ रहल छी। रे अपना छोटकी साली के बाप माय तऽ हेबे नहि करे, आँय दुनू जे है जीजे छियै का। हाँ हाँ। अब कुमार साली है तऽ हम ही अहाँ ने मिल के शादी विवाह कऽ देबै ओकरा। हाँ यौ सारू, आँय। हमही दुनू गोरा करबै कि के करतै? तें दुआरे तऽ हम जे अपना घर पर रखलियै, पढ़ेलियै लिखेलियै, कम से कम जे है आगे भऽ कऽ अबै के चाही अहाँके जल्दबाजी में। यहाँ आ रहल छी तुरंते, फुटानी ठीक है चौक पर छी। जल्दी आओ। अबै है ये? हाँ यही धरो धरो। साली जी कहाँ है? बोलने में अबै है कब उ निकलि गेलै ये। कहले ना तैयार होइला? हाँ तैयारी होए लागलै अपना सहेली के घरे। हाँ तैयार होय के कहियो रहैला। देखै छै सारू भाई के चौक पर कहलकै एली हन का बजे न अबै छी। जब जल्दी से बोला के लबै न तऽ फेर उम्हरे नहीं रहि जेबै अहाँ। अब सबको तऽ धैये देलियै, आब अतै तब ने चाय बनबै, नाश्ता उस्ता के व्यवस्था करबै। आब कखनो अबै है नहीं अबै है का। बस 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 यहाँ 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 रोक ना रोक। इधरे है। हाँ यहाँ छै, ओ यहाँ छै। उतरू उतरू, साइड में लगबै छी गाड़ी, उतरो। गाड़ी ये लगा दियो। अच्छा कोई दिक्कत नहीं है, हैंडल लॉक कर देबै। इधरे ये गली में घर है की? हाँ। ओ चल आउ ना चाचा। अरे लड़की सब है ना, पढ़ल लिखल है ना? हाँ चलू ना। चलबै ते ना। घर परिवार ठीक है ना? जे जहाँ पूछे के हो वहाँ पूछ पाछ करिए जे करबी से। हाँ नहीं। ई नहीं कि भैया के शादी विवाह ना, करवा के गला में घेघ लटका दी। सब कुछ देख सुन के हाँ, जेना जे होतै अपन कर लिया। गुरुजी हाँ, आ ध्यान से लड़की के देख लेबै कि अहूँ लक्षण देखबै उक्षण कि केहन हमही है। देखबै? जीजा भेलियै लड़का के तऽ अहाँ नहि ज्यादा देखबै, ओ बात हमरा छी। से ज्यादा अहाँ ध्यान देबै। लेकिन दोस्त यार खैर, कनी बस कोई देखे बात ना गाँव घर के लोग देखे। चलू दोस्त कोना यार चलू। देखी से कनी अच्छा लोग। हाँ, आओ चलू चलू चलू।